मिथिलांचल के दरभंगा जिला के जे है अललपट्टी गुमती से जे है आगे छी कृष्णापुरी में और अखन जे है नौकरी जोन संस्था में जुड़ल छी। हिनकर डायरेक्टर हिनकर सर अछि और हिनका से बात करै छी। सर से सबसे पहिले सर अहाँके स्वागत अछि। अहाँके और जते अहाँके दर्शक देख रहल छै मिथिला स्टोरीके, हमरा तरफसँ जे छै से बहुत बहुत धन्यवाद। अपने के बीच देख रहल छी स्टूडेंट के भीड़ किया लागि रहल छै, कोन कारण से? सर भीड़ रखे लगे के एके गो मकसद छै, क्वांटिटी क्वालिटी। यहाँ जे छै ने क्वालिटी एजुकेशन देल जाइ छै, कोइ प्रेशराइज एजुकेशन, कोइ दबाव जे छै से कोइ बच्चा अगर पढ़ै छै तऽ ई नहि फील होइ छै कि हम पढ़ि रहल छी। ठीक छै, एकदम आसान भाषामे एतऽ पढ़ाइ चलै छै, एहि दुआरे एतऽ बहुत ज्यादा भीड़ लगल छै। सर अपने की कहबै, अहाँ सबके विद्यार्थी कहि रहल अछि कि दबदबा छलै या दबदबा है, दबदबा बनल रहतै नौकरी जोन के, सच बात छै की? जी बिल्कुल दबदबा छै, दबदबा रहतै और हमेशा बनल रहतै। अपने जे है मिथिला क्षेत्र में कोचिंग खोललियै, एहिके लेल की कहबै मिथिला के जे स्टूडेंट सब छै हुनका लेल की कहबै? बस इएह कहबै एक बेर आबियौ मिथिला नौकरी जोन क्लासेज दरभंगामे और यहाँके जे छै से सिस्टम और एजुकेशनके देखियौ, 4, 5, 10 क्लास डेमो कऽ के देखू, ओहिके बाद अहाँमे अगर इम्प्रूवमेंट नहि बुझायत तऽ फिर और कोचिंग छै। सर अपने गरीब छात्र छात्रा के लेल जी गरीब छात्रा के लिए इएह छै, अगर कोई भी अगर मान लीजिए अपंग छै, विकलांग छै, शब्द कहियो नहि यूज लेकिन कह रहल छी, विकलांग छै तऽ या आर्थिक रूपसँ कमजोर छै तऽ ओ हुनको लेल व्यवस्था छै आ जे भी हमरासँ सक्षम छै हम निश्चित हेल्प करबै। चलू सर बहुत बहुत धन्यवाद अहाँके। सर के लेल एक बेर जोरदार ताली बजा दियौ। संस्था से जुड़ल छियै और बच्चा अहाँ से जुड़ रहल अछि अहाँके नौकरी जोन में, अपने की कहबै? हम तऽ कहबै कि अहाँ आउ एतऽ नौकरी जोनमे, कोइ तरहके अहाँके कोइ समस्या नहि हेतै, न पैसाके नहि किछु किछु चीजके नहि समस्या हेतै। एतऽ हमेशा हमर जे नौकरी जोनके जतेक आदमी छै जे भी काम करि रहल छै, मतलब एकटा जे PPT बनाबै छै ततऽसँ लऽ कऽ हरेक चीजसँ जुड़ल छै, ओ नौकरी जोनके सदस्य छै, एकटा टीम छै, तऽ ओ हरेक चीजसँ अहाँके कोऑपरेट करै लए तैयार रहतै और 24 घंटा यानी 4 our अहाँके कोऑपरेट करने के लिए तैयार रहते। मतलब जब तक रिजल्ट नहीं होगा तब तक आप लोग सब छोड़ने वाले नहीं, बिल्कुल नहीं छोड़ने वाले हैं। और हमारे नौकरी जोन संस्था का 2 मोबाइल नंबर है, कॉन्टैक्ट नंबर पर नौकरी जोन के लेल हमेशा संपर्क कर सकै छी। अहाँके अगर कोनो तरहके समस्या छै, सपना पूरा करै। हाँ बिल्कुल बिल्कुल, आ कोइ तरहके दिक्कत छै ओहो लए हमरा सब हमेशा रहै। नौकरी जोन में ज्वाइन के लिए तऽ लड़की सबके की कहबै जे अखन तक नहीं जुड़ल छै? सर ओकरा लेल एतबे सुविधा छै जे एतऽ एतै तऽ जरूर छै जे नौकरी मिलतै, मतलब गारंटी छै? यस सर, गारंटी के साथ। अपना सहेली सबके की कहबै जे रोड पर अखन भटक रहल छै, हुनका सही जगह नहि मिललै? हम सहेली सबके इएह कहै लए चाहै छी जे एतऽ एक बेर नौकरी जोनमे आकऽ पढ़ि कऽ देखियौ, अगर अच्छा लागैए। सर जी एकदम मतलब नीचासँ सब जते स्टूडेंट छियै सबके लऽ कऽ चलै छथिन, एक एक कॉपी पर ध्यान रहै छै जे के की लिखलकै आ के की नहि लिखलकै हन, सब कॉपी पर ध्यान रहै छै सर जी। तऽ अच्छा कंटेंट दै छै और हमरा कुछ समझ मैथमे नहि आबै छलै और मैथोमे बहुत बढ़िआँ समझ आबै छै। सर से जब से जुड़लियै अपने तऽ परिवर्तन देखलियै? बहुत परिवर्तन एलै। जे लड़की सब अखन तक ज्वाइन नहि केलकै, एतऽ नहि पहुँचलै, हुनका लेल की कहबै? एकरा सबके कहबै कि अहाँ सब जतऽ भटकै छियै आबि जाउ ओहिठिना, और सर बहुत अच्छासँ समझाबै छै। तऽ मतलब सर के जे पढ़ौला रिजल्ट यानी क्वेश्चन पेपर में मिले अछि अपने के? बहुत अच्छा से मिले हैं। चलू बैठ जाओ। अपने के की नाम भऽ गेलै? नंदिनी कुमारी। नौकरी जोन में जब से अपने ज्वाइन केलिए तब से अखन से की अंतर देख रहल छियै? बहुत अंतर छै, मतलब हम कम्पीटिशनके तैयारी कभी भी नहि केने छलियै, आब केलियै हन, बहुत अच्छा लागि रहल छै, बहुत अच्छा पढ़ाइ भऽ रहल छै, समझमे आबि रहल छै। एतऽ से लगै अछि कि अहाँके सपना पूरा भऽ जायत? जी पूरा, मतलब रिजल्ट कर जी। चलू ताली बजा दियौ हिनका लेल।